गेलै गए बढ़ि कऽ ओतऽ तार गाछ जकाँ भऽ गेलै आ दिमागे नहि है। कतऽ रहि गेली? हाँ। हम काकी घरे गेल छलिया। गए सात बढ़ना बढ़नी नहीं हो गए गए धकरबी के मार बढ़नी से हम रखबै। आगे तोरा कई बाजी मना करियो जे काकी घर नहीं जो बेटी, नहीं जो बेटी, तो कथी बाप के करेजी लटकल है। ए तू ओहना कहै छी भाग काकी हमरा बड मानै है। हाँ डाइन चौकिन दोसर धिया पुता के मानबे नहीं करे है गे दीदी, के खोरनाइठ दै है आ मानते मानते कोनो दोग बाटे जोग टोन कऽ देल। कथी देलकौ आगे? नहीं कुछो। कथी अब देखा तोरा से बेसी नौटंकी बात छी हम अपने लायन इधर। My कथी? काकी घरे गेल छलियौ नहीं? हाँ। त काकी हमरा कुरकुर कीन देलकिया। खा ले खा ले, बाप जिंदगी कहियो ने देखने है गे। गा केहन भ गेलै कपर जरू हमर बेटी। ला यानी नजर उतारि दै छी। कैला? गे डाइन जोगिन है कऽ देने होतै। ए आइ गई my, ओइ में केना कोई नजर लगा देती गई? कैला गई ओ कथी है से नजर नहीं लगैतै? ई त पन्निक में पैक भेली नहीं? हाँ त काकी सब पूछी हियाँ के दीदी गा पन्निक में पैक है त नजर नहीं लगैतै गाय। आ गा हड्डियो त रहे है मांस में पैक भेल। आँय तब केना डेनिया ई पेट खौकी और हड्डी ने गान्ही लगा दै है। आँय? गई my गई, गई हमरा याद चलि एलु my. तोरा कथी याद आयल? गई my केना चलू हमरा ओहि दिना पेट झरल। दूर गे काल गे दोसरो के जन्म दिथी कैला धरफड़ायल रहे। आँय देखी दीदी गे बेटा बेटी के कहू अपन दुख याद है आ पेट झरलै ओकरा 4 दिन बैठ के खिचड़ी खेलियै हम से बिसरि गेल। नहीं उहो याद हो my. देखी दीदी पहले जमाना में जब कोई आदमी कोनो सामान धिया पुता के दै त मतार बाप देखै ना त नजर उतारि दे। अपना बेटी के कहै छै कोई दौ त तू माय के कही। पहले बाजी में ल लिहे जे बूढ़ पुरान से घर के से बच्चा हाथ से लऽ के सूंघ लिहे आ फेंक दिहे जेना करेजा गिरलो खुद ना बाप बाप डिरिया ये एक दाना के लागी गए दली दर के बेटी कहीं के दोसर बाजी लऽ के थुक थुका लिहे थु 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 आ फेंक दिहे। ओ बाबा सब फेंक दही ना। फेंक देब तोरा तऽ हेबे कर लल कोख जन्म भेला दही चूड़ा सपना कहियो बाप जिंदगी देखने नहीं छै। तेसर बाजी में लऽ लिहे दीदी आ कहियो हे भगवान जे कारण होते जे नजर गुजर होते मतार के लागि जाओ हम मरी लेकिन हमर बाल बच्चा आबाद रहे। हाँ से कह के मुँह ने धऽ लिए। हाँ गे कहीं ना खा के मत छल त बहाना बनैलिया। लोल चलेबे लोल पकड़ के चीर देबौ एके बाजी बुझलही कि ना? जे कोई सामान दौ त मतार के कहि के। हाँ होती माय देबो। होतै? जाओ बेटी गे दालि चढ़ा के एलियो काकी से बतियाइ छै कनका जाओ आँच लगा दो। हाँ होती जाओ। हाँ बुझलही ओहिना कर नजर गई कैला बिलाइ के जन्मल जकाँ कोकिए ले गए। आ गे हमर छाती दहलऽ लागल हमरा बेटी के की भेल? कथी भेल? 10 रुपया दे। आगे आब कथी करबै 10 रुपया लऽ कऽ? जाइ छी चॉकलेट कीना। गई गई दैया गई दैया गई कखनो मुँह के शांत नहीं दै है दीदी। खाना बर्गर खेतौ पिज्जा खेतौ कुरकुर खेतौ मुरकुर खेतौ बाप के करेजी खेतौ आ आब चॉकलेट खेतौ। गई धोचिया गई हालर के कनिको शांत दही न कल्ला उखड़ि जत। दिया ना जो दोसर दिन आली है जो। ओ बाबू एना कहैत रहे हम लेब या काल्हि खुमा दिया बाबू ने बेटी ने जा जा काल्हि खुमा लिया मारबौ अखन के हम गाल पर गल फुलिया के अहीं के जो निकाल ऐसा भरि मुँह में धोचिया के हमरे जकाँ गाल भऽ गेल। कहलियै बाप पर जते बंठ रहते मारबै यार गुड़ कैबे नमहर भऽ गेल जो निकाल। दिया ना my. आ गया तो धिया पुता छै गै। हाँ। आ मारबौ चाट धकरबी कहीं के। आ गया अखन तऽ बियाह करा देबौ तऽ सोझे साले 4 गो धिया पुता होतौ। नहीं बाजऽ चाहै छी दीदी मुँह नहि अंगुरी दऽ कऽ ई धोचिया ही हमरा बजा कऽ खा जाय। जो काल्हि खुमा लिहे निकाल। दे ना। गे मतार के गोर लगै छियै, जो कोठी पसल लऽ लिअ काल हमर। हाँ होती माँ। मरहो नहि जाउ नहि है, केना एकर बाप बौर गेलै संगे इहो बौर जीते। बड़ टेंशन, बड़ टेंशन। लेकिन मन के शांत कऽ कऽ दीदी, बेटियो बेटा तऽ मतारे बाप पना पोदरैतै दुलरैतै। आय अखन तऽ बियाह दान होतै, सास ससुर के 17 गो बेमारी रहतै, सेवे करिते जिंदगी बीत जेतै। हाँ ताहि दुआरे कहै छियौ, हमर बेटी देखऽमे केहन लगल? सुन्दर लगल। हे कतौ जे नजर पर लड़का भेटतौ तऽ फोन करिहे, फोन करिहे। हाँ नीमन लड़का होतै तऽ हम बियाह करबै यही बाजी, यही बाजीमे। ये टोपी वाला अहाँ लड़का छियै, पहिले टोपी खोलू आ दाढ़ी मोछ कटा कऽ आउ, कुर्रा याचमैन कऽ कऽ गए मुँहमे तऽ बुझाइ पानि लेने हे हाइन आ बात करैया निरला जाकऽ। आगे बेटीके बियाह लोक ओहिना करतै गा, 17 बाजी लड़का के देखबै तब बियाह करी। कनिका टोपी खोल कऽ उठि कऽ ठाढ़ होता, हाथ देखबैया हाथ। हाँ गा दैया गे, एकरा देखिए तरकारी चढ़ल है गे। चले सबके ठीक चले की कहिया, तू सब तो ठीके रहब ने, हमरा बड़ टेंशन। हम अपना बाबू माई के कहै छी हमरा बियाह करा दे ने, तऽ दुनू कोई में से कोई